हँ, मीरा मिश्रा, गोर लगै छी मिथिला। तऽ जहिना अहाँ सबके हम बतेने छलहुँ हन जे हम 7 बजेमे लाइव आबि रहल छी, तऽ हम अपन निर्धारित समय पर आबि गेल छी। अपने सब गोटा जुड़ू, तकर बाद से हम अपन बातचीत रखै छी जे आइ हम लाइव किया एलहुँ अहाँ सभक बीच। ओना तऽ बहुत गोटाके पते हैत। तऽ चलू, अहाँ सब पहिले कनि जल्दी जल्दी जुड़ि जाउ, ओकर बाद से हम अपन बात हम से रखै छी। जतेक गोटा जुड़ल जायब से एकटा एकटा कमेंट कऽ देबै, ताकि हमरा पता चलत। पता नहि, एतऽ सोए नहि होइत रहैया, पिछलो लाइवमे से शो नहि होइ छलै। तऽ चलू, आब हम अपन बातके शुरुआत करै छी जे अहाँ सब किछु गोटा जुड़ि गेलहुँ हन। आइ हम लाइव एलहुँ अहाँ सबके बीच जे बुझल हैत अहाँ सबके, आइ हमर जन्मदिन छी। तऽ सबसँ पहिले हम हमरा सब जे पैघ छी सब गोटेके हम हाथ जोड़ि कऽ गोर लगै छी, प्रणाम करै छी, आओर जे हमरा सँ छोट छी हुनकासँ हम शुभकामना मांगै छी। बस आइके लाइव हमर इएह, एहि दुआरे हम एलहुँ हन। आइ लाइव अबैके खास बात हमर इएह अछि, अहाँ सबसँ से हम अपन आशीर्वाद लै लए एलहुँ हन, अहाँ सबसँ हम शुभकामना मांगै लए एलहुँ हन, बस एहि दुआरे एलहुँ हन। तऽ हमरा लागल जे एतेक रास अहाँ सबके मैसेज आयल, एतेक रास सब गोटा से पोस्ट केलखिन हर एक सोशल साइटसँ, तऽ हमरा लागल जे हम एतेक गोटाके रिप्लाई हम नहि दऽ पेबनि, तऽ ताहि दुआरे हम एलहुँ हन। जतेक गोटा जुड़ि गेल छी सब गोटा एकटा एकटा से। वंदना मिश्रा जुड़ि गेल छथि, राधे राधे दीदी, अहूँके राधे राधे। माँ भगवती सबके अहिना हँसी खुशी राखथि। आइ बहुत सौभाग्यके बात होइ छै जे कोनो भी उत्सव होइ छै लोकके तऽ लोक खुश। आइ भरि दिन बहुत खुश छलहुँ, तऽ ओहि खुशीमे सोचलहुँ जे अहाँ सबसँ कनि बातचीत कऽ लै छी, आशीर्वाद लऽ लै छी। किएकि बताबी अहाँ सबके जे हमरा सबके जमानामे जन्मदिन कहाँ होइ छलैए। हमरा सबके, हमसब जे दौरके छियै, तऽ ओहि टाइममे हम जन्मदिनके नहि छलैए प्रचलन। जे हमर एजके हेथिन या अहाँ सबके मम्मी हेथिन तऽ पते हैत सबके जे हम जे बात रहै छै से पूरा क्लियरे बजै छी। तऽ जन्मदिन नहि होइ छलै। जहियासँ ई सोशल मीडिया पर एक्टिव भेलहुँ, अहाँ सबके देन छियै जन्मदिन। अपन जतेक नजदीकी छथिन सबके पता चलै छनि तऽ से अपन विश कऽ दै छथिन। आओर हमरा ई रहैए कि व्यक्तिके खुश होइके कोनो जरिया चाही, तऽ बस हम एहि दुआरे अपन जन्मदिन मनबै छी। बताबी अहाँ सबके, कोनो किछु हम उत्सव नहि मनबै छी, बस सब परिवारसँ या ऑफलाइन या ऑनलाइन हम आशीर्वाद लऽ लै छी। बस इएह हमर मकसद रहैए जे आशीर्वाद लऽ लेबाक चाही, आओर व्यक्तिके जेना खुश अहाँ रहि सकी तऽ खुशी मना लिअ। बाद बाँकी बताबी अहाँ सबके जे एतेक दिनमे मात्र एक बेर हमरा बच्चा सब बहुत जिद्द कऽ देलकै तऽ हम एक बेर केक कटने छियै, लेकिन आइ आइयोके केक हमर कैंसिल छै, किएकि बहुत जल्दी से हमरा अहाँ सब लाख फॉलोअर होइवला छियै। तऽ हम एकेठाम कहलियै यऽ जे नहि, हम से ओहि दिन केक कटबै जहिया हमरा 1 लाख परिवार पूरा भऽ जेथिन। ताहि दुआरे आइयो हम कोनो केक तेक नहि, बस आइयो हम व्रतमे छी, किएकि पिछलो मंगल हम आयल छलहुँ हन लाइव, अहाँ सबके बतेने छलहुँ हन, आ आइयो मंगल छी तऽ हम अठवारे व्रत करै छी, तऽ आइयो व्रतमे छलहुँ हन। पाबनि तिहार पूरा मनेलहुँ हँ सबकिछु। पहिले अहाँ सबसँ आशीर्वाद लऽ लेब, ओकर बाद हमर भोजन भात हेतै। तऽ चलू, हम अपन बात रखलहुँ। सबगोटे जते गोटा जुड़ल छी, पिंकी मिश्रा जुड़ि गेल छथि, जय श्री राधे, अहूँके जय श्री राधे। तऽ हम मेन एहि लेल एलहुँ अहाँ अहाँ सबसँ जे शुभकामना लैके लेल, आओर अपने सब हमरा अहिना अहाँ सब स्नेह दिअ, आशीर्वाद दिअ, ताकि हम निरंतर नव ऊर्जाके संग नव वर्षके सेहो आइके बात आगमन होइए। आइ हिन्दी नव वर्ष छी आओर जुड़ शीतल पाबनि छी। सब गोटाके हमहूँ बहुत बहुत शुभकामना दै छी, आओर पोस्टके माध्यमसँ सेहो देलहुँ हन। बहुत बहुत शुभकामना दै छी जे हमहूँ खुश रही, अहूँ सब खुश रही, माँ भगवती सब पर धनके वर्षा करथि, सकल मनोरथ पूर करथि, से हम व्रत केने छी। आओर अहाँ अहूँ सबके हम शुभकामना दै छी जे जतेक हमर परिवार छी सब गोटा से अहिना हँसी खुशी रही, अहिना अपना सबके खुशीके वर्षा होइत रहै। तऽ बस जतेक गोटा पिंकी मिश्रा लिख रहल छथि हैप्पी बर्थडे बहिन, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। जूली झा हैप्पी बर्थडे, सब गोटाके हम दिलसँ आभार व्यक्त करै छी। जतेक गोटा जुड़ि गेलहुँ हन, सीमा रानी जुड़ि गेल छथि, सब गोटाके हमर लाइवमे स्वागत, अभिनंदन, वंदन। अहीं सबके देन छै ई जन्मदिन हमर, कियाकि कहलहुँ ने कि हमरा सबके समयमे जन्मदिन छलैहे नहि। जे जे चीज प्रचलन नहि रहतै ओ चीज कोना हेतै। बस हमर जन्मदिन एहन तारीखके भेल अछि जे मतलब सबके यादो रहै छलनि घरमे, आओर से बिना जन्मे दिन मनेने से एनाही खाना पीना पाबनि तिहार सब दिन होइते छलै। तऽ बस एतबी हमर जन्मदिन होइ छलै जे हम आइ जनमल छी। आओर ई जुड़ शीतल जे पाबनि होइए तऽ लगभग डेट सेमे रहैए, तैँ हमर जन्मदिन कहियो गड़बड़ेबो नहि करैए कि 14 अप्रील आओर जुड़ शीतल पाबनि दुनू जहिया हम जनमल छलहुँ। हम बताबी अहाँ सबके जे हम रातिके जनमल छी, दिनमे सबके पाबनि तिहार भऽ गेलै। आओर हम मामा गाममे जनमल छी। हमर मामा गाम अछि सहुरिया, ओहो मधुबनी जिलामे पड़ै छै, अंद्रा ठारी प्रखंडमे, जनैत हेबै अहाँ सब। तऽ हम सहुरियामे जनमल छी, कियाकि किछु निजी बात आब अहाँ सबके संग हम अपन शेयर करब, हमरो खुशी लागैया। आओर अहूँ सब तऽ बुझबै जे आखिर दीदी मिथिलेसँ छथिन, कतऽ कतऽ हिनकर नैहर छनि, सासुर छनि। हमर नैहर भऽ गेल पट्टी टोल, कोठिया पट्टी टोल, हमर सासुर भऽ गेल उमरी, आओर हमर मामा गाम भऽ गेल सहुरिया। तीनू मधुबनिए जिलामे पड़ैया। तऽ मिला जुला कऽ हम मधुबनिएके से पूर्णतया मिथिलाके जे हृदय स्थली मधुबनी अछि, तऽ हम मधुबनीके वासी छी। तऽ मीना झा जन्मदिनके बहुत बहुत शुभकामना। जते गोटा निर्मला मिश्रा जी दीदी गोर लगै छी, जन्मदिनके बहुत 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 रास आशीर्वाद दीदी, गोर लगै छी। अहिना अहाँ सबके स्नेह आशीर्वाद बनल रहै। तऽ चलू, माँ भगवती सबके अहिना खुश राखथि। कनि माथ पर साड़ी लऽ लै छी। हँ, तऽ आब हम अहाँ सबके गोर लागै छी जे हमर जतेक पैघ छी। आ वीडियो तीडियो नहि बनबै छी। बताबी अहाँ सबके जे की होइ छै ने कि माथ पर जखन साड़ी लै छियै ने तऽ बैलेंस बिगड़ि जाइ छै, नहि तऽ ओना एहन बात नहि छै। एक दूटा हमरा ई तानो भेटल छै कि अहाँ माथ पर लऽ कऽ साड़ी नहि बनबै छियै, लेकिन हमरा रहै छै। लेकिन की रहै छै कि जे बात रखैके रहै छै, लिखल रहै छै आगाँमे, प्रेशर जे बहुत रहै छै ने, तऽ ताहि दुआरे हम ओ हटाइए देने छियै। आ दोसर बात जे हम सोचै छियै जे हमर सासुर एके गो उमरीके वासी जे छथिन, तऽ हम हमर सासुरके लोक भेलखिन, बाद बाँकी हम नैहरेमे छी, तऽ इहो हमर माननाइ अछि। लेकिन आइ हमर जन्मदिन छी, कनि गोर सबके लगबै तऽ माथ पर पल्लू रहैके चाही। तऽ जतेक हमरासँ पैघ छी सबके हम गोर लगै छी जे भाग सोहाग अहिना हमर बनल रहए, हम खुशी रही। बस जन्मदिनके मतलब भेलै जे खुश रहनाइ। जतेक गोटा जुड़लहुँ सब गोटाके हम बहुत बहुत से शंकर ठाकुर जी जुड़ि गेल छथि। सासुरके लोक सेहो देखै छथिन। हँ तऽ हँ बौआ, तऽ सासुरके देखै छथिन तऽ आब की करबै, ओहो बेटिए बुझि जेथिन। आब बेटी पुतोहुमे नहि अन्तर छै, बुझलियै? तऽ एना हमरा नहि कोनो दिक्कत छै बातचीत करैमे, हम लऽ सकै छी माथ पर साड़ी। लेकिन होइ की छै ने, जखन वीडियो बनायब ने तऽ ओ लिखल रहै छै आओर टाइम फिक्स रहै छै कि ओतबी देरमे अपन बात रखैके यऽ। तऽ आब हमर एक बेर हम साड़ी देखब कि एक बेर हम डायरी देखब कि की देखब, तऽ ओहिमे की भऽ जाइ छै, तऽ हमरा कए दिन हम कोशिश केलियै यऽ, लेकिन हम ओहि दुआरे हम माथ पर हम साड़ी नहि लै छी। ओहि लेल अहाँ सब क्षमा करबै, सब बुझै छथिन। फेर हम ऑफलाइन रहै छी तऽ हम पूरा मर्यादामे रहै छी। सासुरके लोक तऽ देखबे करै छथिन, केना नहि देखथिन, लेकिन बुझै छथिन कि हँ आब बेटी आओर पुतोहु बराबरे हमसब लऽ लेलियै सत्ता, हमरा सबके लगभग आब कनिये मनिये छै। तऽ इएह सब बात छै। जते गोटा जुड़लहुँ सब गोटाके से हम परशुराम कामत जी सेहो जुड़ि गेल छथि, दीदी गोर लगै छी। सब गोटाके हम बहुत बहुत आशीर्वाद दै छी, शुभकामना दै छी। आओर आइ बजरंग बलीके दिन छी, खास कऽ कऽ हमर से सबसे प्रिय दिन मंगल दिन से हम व्रत रखै छी। तऽ हनुमान जीके कृपा सब पर बनल रहै। हनुमान जीसँ हमरा विशेष अगाध एहि दुआरे, ओना तऽ हमरा लेल कोनो देव नहि छथिन दूरा, लेकिन हनुमान जीके कोषमे शब्द असम्भव नहि छनि। हमर ई माननाइ अछि, हमर ई निष्ठा अछि, हमर ई आस्था अछि जे दिलसँ हुनका जे कहबनि तऽ ओ भगवानके दरबारमे जाकऽ ओ काज जरूर करथिन। ताहि दुआरे हम हनुमाने जीके बेसी पकड़ै छियनि जे अहीं बुते हैत, किएकि अहाँके कोषमे शब्द असम्भव नहि अछि। तऽ हम ताहि दुआरे हमरा कनि ओना तऽ हर एक देवी देवता एके छथिन, एक्के छथिन। किनको अहाँ पूजबै तऽ बस सब एक्के यूनिट छथिन, अहाँके पहुँच जायत हेडक्वार्टर तक। लेकिन हनुमान जी के बहुत नीक रोल रहलनि हन जे भगवान राम जी से मिलाबै मे, जेना एखन देखै छियै ने जे अपना सबके विधायक से मिलैके यऽ तऽ हुनका सेक्रेटरी से मिलू, तऽ वएह भेलखिन। ई हमर माननाइ यऽ जे कोनो पैघ लोक से मिलैके रहत तऽ हुनका से डायरेक्ट नहि, हुनकर जे खास लोक छथिन हुनका से मिलू। ताहि दुआरे हनुमान जी पर अहूँ सब आस्था बनेने रहू जे हुनका राम जी तक से बहुत नीक पहुँच छनि आ हुनकर बात आइ तक राम जी नहि कटै छथिन, सियाराम संतान मानै छथिन। तऽ शंकर बौआ कहि रहल छथि, सही बात छै, से तऽ हम सासुरेमे छी हे, हम तऽ कनिके दूरमे छी, सासुरेमे छी, देख ओहि दुआरे देखे रहल छी अहाँ सब। लेकिन सासुरेके लोकके सपोर्टो छनि कि जे हँ से बहुत नीक करै छथि। हमरा कतेक से सासुरके लोक जे जिनका नहि देखने छलथि से सब मैसेज भेजै छथि कि नहि कनिया बहुत नीक ई ओ। तऽ चलू आब की करबै, जखन भी कोनो प्लेटफॉर्म पर जाइ छियै तऽ कनि तऽ भइए जाइ छै दिक्कत। तऽ बस ओहि दुआरे हम सोचलहुँ जे कनि अहाँ सबसँ आइ स्नेह प्रेम आशीर्वाद कनि मांगि लै छी जे माँ भगवती अहिना से हँसी खुशी अपना सबके राखै। जते गोटा जुड़लहुँ हँ सब गोटा, हमरा 81 गोटे देखा रहल छी, बाप रे एतेक गोटा अहाँ सब जुड़ल छी, सब गोटाके दिलसँ धन्यवाद दै छी। आ पिछलो दिन लाइव आयल छलहुँ तऽ कमेंट जेना लागै छै रुकि जाइ छै, तऽ ओहि दुआरे डॉक्टर आभा चौधरी जुड़ि गेल छथि, प्रणाम दीदी, बहुत बहुत धन्यवाद जते गोटा जुड़ल छी। अशोक यादव जी जुड़ि गेल छथि, सब गोटा के स्वागत अछि, अभिनंदन अछि। अगर अहाँ सबके किछु फरमाइश छै तऽ 2-4 लाइन हम सुना सकै छी। जुड़ शीतल पाबनि के बहुत बहुत शुभकामना। सविता मिश्रा अहूँके सब गोटा के आइ टटका पाबनि छल हन और काल्हि बसिया पाबनि छी, हम अग्रिम शुभकामना सेहो दऽ दै छी कलको, ओना पोस्ट के माध्यम से देबे करब। पूजा यादव सेहो जुड़ि गेल छथि। शिवानी झा हैप्पी बर्थडे दीदी, सब गोटा के दिल सँ आभार व्यक्त करै छी। जते गोटा जुड़ल छी सब गोटा, बस आइ अहाँ सबके हम कमेंटे लै छी, हमर इच्छा रहैया कि जते गोटा कमेंट करै छी तऽ कम से कम हम तऽ बताउ अहाँ सब जे अगर अहाँ सबके किछु छै तऽ। आजादी झा ए जे जुड़ि गेल छथि, अगर हमरा नाम पढ़ैमे गलती होतै तऽ क्षमा करब। प्रीति सिंह जुड़ि गेल छथि, हैप्पी बर्थडे दी। डॉक्टर आभा चौधरी जुड़ि गेल छथि, रामानन्द शर्मा जी जुड़ि गेल छथि। जते गोटा जुड़ल छी सब गोटा के बहुत बहुत हमर लाइव में स्वागत अछि, अभिनंदन अछि, वंदन अछि। अपना सबके केना अहाँ सबके पाबनि तिहार कतऽ के मनेलहुँ सेहो कमेंट कऽ सकै छी। आइ सुप्रसिद्ध पाबनि जुड़ शीतल छी और काल्हि से सबटा शुभ कार्य शुरुआत भऽ जायत। बहुत रास अगिला महीना में उपनयन अछि, मुंडन अछि, जे चैत भरि रुकल छलै हँ, तऽ ओहि लेल हम छी अपन संस्कार संस्कृति पाबनि त्योहार जतऽ अहाँ सबके लागे। और एकटा बात हमर जे हम जे किछु आइ जन्मदिन पर हमरा ई आभास भेल हन जे सही बात छै जे हम सब रंग के वीडियो बनबै छी, किछु साउस सबके विरोध मे हम बेसी बनबै छी, कारण जे हम अपन मोन से किछु नहि बनबै छी। आब अहाँ सबके जे ऑर्डर रहै छै, जे आदेश रहै छै कि दीदी अगर अहाँ सब हमरा बात कोनो कहै छी, लिखै छी एना एना बात, हमरा लागै जे बनेबाक चाही। सच पूछी तऽ हमरा ई नहि अपन स्वार्थ हम नहि देखै छी कि जे हमरा एहिसँ लोक बिगड़ि जेथिन, कि एहिसँ लोक हमरा अनफ्रेंड कऽ देथिन, कि नहि लोक हमरा देखऽ चाहथिन। ताहि दुआरे हम निर्भीक भऽ कऽ से हम हर एक बातके राखै छी। ई आब हमरासँ गलती कहिया जे कहियै, जिनका खराब लागै छनि क्षमा करथिन। बहुत रास एहन साउस छथिन जे हमरा कहै छथि जे हम तऽ पुतोहुके बेटी जकाँ रखने छी आओर हमर बेटी जहिना अहाँ कहै छियै एना एना हमर बेटी दुःख कटैया ने। तऽ सब तरहके लोक छथिन। हमर माँ अपने साउस अछि, हमर दादी सब अपने साउस छथि। कोनो हमर हम अगर साउसेके खिलाफ जाइ छी तऽ कोनो हमर अपन परिवारमे साउस नहि छथि। सब छथि। लेकिन बात ई छै कि हमर एके गो शौक यऽ जे हम निजी स्वार्थके लेल गलत बात हम नहि करब आओर गलतके विरोध करब। हमरा एहिमे सब दिन इंटरेस्ट रहल। सामाजिक स्तरसँ हम हुनकर बेटी छी, हमर बाबूजीके नाम देवचंद्र ठाकुर छियनि, जे भी केओ चिन्हैत हेथिन, बहुत गामके लोक चिन्है छथिन, तऽ हमेशा प्रखर समाजके बीचमे रहैवला, अपन बात रखैवला हुनके हम संतान छी। तऽ हमरोमे ओ आबि गेल छै कि जे चाहे जे भी मुद्दा रहै, सही रहै ने, तऽ ओकरा रखबाक चाही। हम किनको पक्षधर नहि छी कि नहि, हमर जे बात रहै छै से देखैत हेबै अहाँ सबके, पूरा निष्पक्ष रहै छै। आब ओहिमे जे दोषी छथिन हम किछु नहि कऽ सकै छियै, तऽ 2% हमरा पर नाराजे हेथिन तऽ कोनो बात नहि छै। 98% अहाँ सब हमर सपोर्टर छी। हमर ई ताकत यऽ कि हमर पेज डमाडोल नहि हेतै। हम इहो कखनो सोचै छियै, हमरा कते गोटा कहै छथिन जे अहाँ बनबै तऽ छियै बहुत नीक, लेकिन अहाँ एते ऊँचाइ पर गेलियै तऽ अहाँके असर करत। हम कहै छियै नहि असर करत, कारण हम एक बेर मेंशन करै लए कहबनि तऽ हमरा हजारक हजार मैसेज आबि जाइए। तऽ अगर कहियो अहाँ सबके हम कही हमरा पेज पर कोनो खतरा आबै तऽ तखने कहब। तऽ हमरा केओ केओ कहै छथि जे अहाँ जे ई बात सब राखै छियै तऽ अहाँके पेज पर असर पड़त। तऽ हम हुनका कहै छियनि जे हमरा कोनो असर नहि पड़त, हमरा 98% लोक सपोर्टमे छथि। हमरा जखन पेज लगतै जे हमर स्ट्राइक मारल जाइ छै, रिपोर्ट मारल जाइ छै, तऽ हमरा बचेथिन, कारण हम समाज लेल बात रखै छियै। हमरा एहिमे निजी स्वार्थ एहन कोनो नहि छै जे ओ वीडियो बनेलासँ हमरा बहुत बेसी किछु भऽ जेतै आओर दोसर वीडियो हम बनेबै तऽ ओहिमे नहि हेतै, जेकि बेसी वीडियो हमर से पर्व त्योहार या एहि सब टाइपके चलै छै, तऽ ओहिमे तऽ कोनो नहि छै। तऽ एहि दुआरे हम बात सब रङ्ग राखब। हमर ई अछि कि जे देखियौ, पतली गलीसँ निकलनाइ कोनो से नीक निर्णय नहि छै कि जे हँ अहाँ अपन पतली गलीसँ निकलि जाउ आओर जे होइ छै से हेबऽ दियौ। अगर अहाँ ओहि रस्ते जाइ छियै, अगर कतहु अन्याय होइ छै तऽ अहाँके आवाज उठेनाइ एगो कर्तव्य भऽ जाइए। तऽ आब हमरा बुझाइए जे अहाँ सब जे अगर लाखके करीब हमरा पहुँचेलियै यऽ, तऽ अगर हँ अगर केओ साउसेके अगर तकलीफ होइ छै तऽ हमरा 1 से 2 टा मैसेज आयल यऽ साउसके, हम कहियो बनायब वीडियो। लेकिन हमरा एखनो 100मे 98% हमरा पुतोहुए मैसेज करै छथि जे दीदी हमर जीवन एना बीतल यऽ, दीदी हमरा संगे ई भेल यऽ, या हमहूँ सब दिन मिथिलेमे रहलहुँ तऽ हमहूँ सएह देखलहुँ। तऽ हमर ई बात चलल। जन्मदिनके बहुत बहुत शुभकामना आओर बधाई। जते गोटा हमरा जन्मदिनके शुभकामना दऽ रहल छी सब गोटाके रमन मिश्रा जी लिख रहल छथि जन्मदिनके बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। तऽ इएह बात छलै, ई बात हम कहि देलहुँ। आइ हमर जन्मदिन छी, कियाकि लोकके देखियौ कोनो भी काज केओ करै छथिन तऽ आत्मा जरूर गवाह दै छै। हम अगर केहनो वीडियो पोस्ट कऽ लै छी तऽ हमरा सुकून होइए कि चलू जतनी गोटा सङ्गे भेल हेतै हुनकर तक तऽ ई बात पहुँच गेलै ने। तऽ हमरा बहुत नीक लगैए आओर हम अपन खुशीके बात अपन अपन खुशी रहैके हम अपने बादशाह छी। तऽ बहुत सुन्दर हर एक चीज पर हम लाइन लिखने छी जे हम अपन जीवन कोना के जियब ई हमर जिम्मेदारी छी, आ बाँकी दुनिया की करै छै ओहि पर हम नहि माथ लगाबै छी। बड़ाइ पर हम नहि अलगै छी, बुराइ पर नहि मायूस होइ छी। अपन खुश रहैके ताला के अपने हम चाभी छी। हम अपन जीवन कोना के जियब ई हमर जिम्मेदारी छी, ई हमर जिम्मेदारी छी। हम इएह बुझै छी जे हम अपन जीवन कोना के जियब ई हमर जिम्मेदारी छी, आओर बस गलत चीज नहि करैके छै। फेर एक बेर हम कमेंट के तरफ रुख करै छी तऽ गुड्डी झा जी जुड़ि गेल छथि। जते गोटा जुड़ल छी सब गोटा के बहुत बहुत हम से धन्यवाद दै छी और जुड़ शीतल पाबनिके हमहूँ शुभकामना दै छी। तऽ इएह हमर माननाइ अछि जे ताहि दुआरे आओर नारी शक्ति पर हमर विशेष जोर अछि। सब दिन हम बजै छी जे कारण हम हर एक डेग पर दऽ कऽ एतऽ तक आयल छी। आइ कतौ ने कतौ समय एतै तऽ अहाँ सबके हम एक एक अध्याय बतायब, अपना सबके अपन बारेमे एक एक अध्याय एक एक पन्ना हम बतायब अहाँ सबके। लेकिन किछु बात ककरो छुपल नहि रहै छै। आखिर हमरा समय लगलै तऽ किया लगलै? हमहूँ एकटा पारिवारिक बन्धनमे छलियै, उम्र कैदमे छलियै, ई बात 100% छै। नहि तऽ हमरामे काबिलियत अखने नहि एलैए, 2 सालमे नहि एलैए। तऽ कोनो ने कोनो कारणसँ हम बाझल रहलियै, हमरा मजबूरी रहलै कि हम अपन प्रतिभाके नहि निखारि सकै छियै। आब ओहिमे अहाँ समयके दोष कहियै, लिखलाहा कहियै, जे कहियै, भगवती जे करै छथिन नीके करै छथिन। तऽ तैँ हमरा ई अछि कि जे नारी शक्तिके सशक्त केनाइ हमर पहिल कर्तव्य बनैए। जे हमरा लग एते रहैत हमरा एतेक समय लागि गेल, तऽ हमरा सङ्गे जे भेल से भेल, अहाँ सब सङ्गे नहि हुअ। तऽ अगर केओ कहै छथि, अगर केओ अहाँ सबके मनोबलके तोड़ै छथि, अगर केओ सपोर्ट नहि करै छथि, कोनो बात नहि। अहाँ सब एक एक लाइनमे अहाँ सबके आइ हम कहि दै छी जे अहाँ सब ई सोचबै जे दीदीके एते लेट किया भेलै, किया भेलै। कतौ ने कतौ 2% हमेशा लोक लगले रहै छै जे ई केना डिमोलाइज हेथिन, ई केना कमजोर हेथिन, ई किछु पैघ नहि करत, सबके रहै छै। एहन बात नहि छै कि अहीं संगे होइए, तऽ हर एक व्यक्ति संगे हैत आओर होइए। ओहि जंजीरके तोड़ैत अपनामे आत्मविश्वास बढ़ाबैत आओर अहाँमे जे काबिलियत अछि ओहिपर निरन्तर प्रयास करैत, आब नहि हैत, हमरासँ नहि हैत, या हमरा ओ सपोर्ट नहि करतथि तऽ नहि हैत, एहि चीज सबके कनि इग्नोर करैत, कारण हम अहाँ सबसँ हम आगू छी, बहुत आगू छी। आओर एकटा बात आओर हम कहब अहाँ सबके धीरे धीरे जे हम अपन जीवनमे हर तरफ अपन नजर रखलहुँ, कियाकि हम पढ़लो लिखलो छलहुँ, एहन बात नहि छल। हमरा गामेमे कॉलेज, तऽ हम कॉलेज तक पढ़ि कऽ हम सासुर आयल छलहुँ। हम सेकेंड पार्टमे रही तऽ हमर बियाह भेल छलऽ, बी ए सेकेंड पार्टमे, तऽ हम कॉलेज देख कऽ हम सासुर आयल छलहुँ। ताहि दुआरे हमर जे नजर रहल ने, देश दुनिया, राजनीति, कूटनीति, समाज नीति, ग्रंथ नीति, हर एक चीज पर हमर नजर रहल। आओर कोन रास्ता से केना निकलल जाय, कोन समस्या लोकके कतेक परेशान करै छै, तऽ बहुत तरहके बात छै। हमरा ओहि तरहसँ एखन समय नहि बचि रहल अछि, ओहि तरहसँ हमरा एखन प्लेटफॉर्म नहि बनायल भेल हन। हम बहुत रास बात रखने छी जे अहाँ सबके बीच हम राखब, कोन काज केना कऽ सकै छी, कोन कम बजटमे बेहतर काज कऽ सकै छी, अहाँ केना अपन पैर पर ठाढ़ भऽ सकै छी। हर एक डेग पर हम चलि कऽ एतऽ तक आयल छी। हम नहि साधारण परिवारसँ छी आ नहि हम साधारण हिम्मत वाली छी, नहि हम साधारण बापके बेटी छी। हमरा खानदानमे एक से एक ऑफिसर छथि, नैहरसँ सासुर तक। तऽ हम कोनो साधारण परिवारसँ नहि छी, लेकिन ओकर बावजूद कहै छियै ने हम जे कोनो चीज दिक्कत रहै छै ने, तखन जे लोकके दुःख होइ छै ने, तऽ लोकके समझमे आबै छै कि हमरा संगे ई अभाव यऽ। आ जहन अहाँ सुखी सम्पन्न छी तखन जे दिक्कत होइ छै, ई समझसँ परे छै, ई समझसँ बाहर छै। तऽ हम ओ चीज देखने छी। हम जखन हमर बियाह भेलै तऽ हमर सासुरमे इंडस्ट्रीज, आर के इंडस्ट्रीज हमर हसबैंडके नामसँ चलै छलै। तऽ बहुत किछु जीवनमे उतार होइ छै, चढ़ाव होइ छै, बहुत किछु हम ऊपर देखने छियै, डाउन होइत देखने छियै। फेर ई एकटा जिन्दगीके एकटा हिस्सा छियै, कोन परिस्थितिमे केना निकलल जाइ छै, केना अहाँ अपना आपके बचेबै, के केना दाबै छै व्यक्तिके जे ई नहि निकलत। हमरा लग अथाह अछि अनुभव कि जे अहाँ हर एक लाइनमे अब खुद अहाँ बच्चाके परवरिश केना कऽ सकै छी, अकेले अहाँ केना कऽ सकै छी, मतलब लगल हमरासँ किछु छुटले नहि छी। हम संयुक्त परिवारमे रहैत सब दिस हम अखन तक हमरा सबके परिवारमे अलग नहि भेलहुँ हन, हम एके जगह छी, लेकिन हम जहियासँ सासुर एलहुँ ओहियासँ अलगे छी। तऽ ई बात सब समझैके बात छै। चलू आइ हम आब जन्मदिनके अवसर पर हम बहुत किछु पेटारा अहाँ सब लग खोलि देलहुँ। तऽ ई बात होइ छै कि ई नहि जरूरी छै कि अहाँ केओ भिने भऽ जाइ छथिन तखने अलग होइ छै। संयुक्तो परिवारमे से लोकके कि आइ काल्हि जे बाहर अगर 2-4 दियादनी छै, सब अपन अपन बाहर छथिन, तऽ अहाँ अलगे छियै। हमरा सबके एखन तक नहि भेलैए, हमसब नहि भेलियै भिन्न भिन्न, लेकिन ओकर बावजूदो सब सबठाम छियै। तऽ ओहि स्थितिमे के कतेक दिन किनका लग रहथिन? अहाँ अपन बच्चाके परवरिश अहाँ असगर केना करबै? या साउस ससुर उमरगर छथि, तऽ सएह छलखिन, हमरो बहुत उम्रके छलखिन। एक तरफ जीवनमे लोकके एहन एहन डिसीजन अबै छै जे अहाँ तराजूके दुनू पलड़ा, आब अहाँ जेम्हरे झुकबै ने उम्हरे अहाँके दाबि देत, आओर दुनू बराबर छै कि दुनू जरूरी छै। आब ओहि स्थितिमे अहाँ की करबै? तऽ बहुत किछु हम देखलियै एतबीटा जीवनमे। हमर कलमसँ जे शब्द निकलैए, जे भी कविता निकलैए, जे भी कोनो बात निकलैए, ओहिना नहि निकलैए। हम ओहि रास्ता पर चलि कऽ आयल छी। हम अपन जीवन मिथिलामे बितेने छी आओर हम अपन आँखिसँ देखने छी। इहो नहि कि सबटा हम कानेके सुनल पर लिखै छी, हम अपन आँखिसँ देखने छी। तऽ हमरा ई लागैए कि जे नहि हम जे चीज देखलियै, तऽ हमरा अहाँ सब एतेक बड़का प्लेटफॉर्म देलियै, तऽ हम टोटल बात राखि कऽ एहि दुनिआँसँ जेबै। आखिर हम रहियै आ नहि रहियै, इतिहास पढ़ल जेतै। कतेक गोटा हमरा कहै छै जे आब ई जमाना चलि गेलै, तऽ की भगत सिंह हमर फांसी पर चढ़ि गेलखिन तऽ ओ चर्चा केनाइ हम छोड़ि दियै? हमर दादी नानी एजके जे शहीद भऽ गेलखिन, चाची एजके जे शहीद भऽ गेलखिन, दीदी सब जे शहीद भऽ गेलखिन, तऽ हुनकर न्याय केनाइ हम छोड़ि दियै? नहि, चर्चा हेतै। आखिर ई बात किया होइ छलैया, समय किया बदललै। ओ हमर भगत सिंह फांसी पर चलि गेलखिन, जाबत ई धरती रहतै ताबत हुनकर चर्चा हेतै। तहिना हमर सबके महिलाके अखन तक जे अधिकार नहि भेटल, की की प्रताड़ना सहऽ पड़लै, केना केना से हमसब अपना हक लेल, अपन अधिकार लेल बेटीके 4 पुस्त पाछाँसँ हम आयब कहियो फुर्सतमे तऽ बतायब जे 4 पुस्तमे केना केना बदलाव भेलै, कोन कोन परिस्थितिसँ लोकके गुजरऽ पड़लै। जिनका नहि बुझलै ओ किया मानथिन। आ आइ काल्हिके जे नवयुवक छी हुनका लागैए कि जे नहि ई बात से आब नहि होइ छै ने, तऽ अपन माँके, अपन नानीके, अपन चाचीके, कनि अड़ोसी पड़ोसी, कनि इतिहास बुझैके प्रयास करबै जे की सब होइ छलैया, लोक केना केना लोक समय बितबै छलैया। संसाधन रहैत लोकके सुख नहि होइ छलैया, अभाव तऽ छलैहे। तऽ बहुत बात छै, बाजै छियै तऽ कनि बेसिए बाजि दै छियै। चलू आब हम विराम लै छी। इएह सब बात छै। धीरे धीरे इएह हमर से निरंतर हमर प्रयास रहत जे वीडियोके माध्यमसँ चाहे जे भी टॉपिक रहै तऽ हम अपन बात राखब। फेर किछु हम कमेंट लै छी। नीतू चौधरी, हैप्पी बर्थडे दीदी, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके, बहुत बहुत शुभकामना। तऽ खास कऽ कऽ अहाँ सब बुझि गेल हेबै जे हमर अछि तऽ हँ अहाँ सबके हम सपोर्ट केना कऽ सकै छी। तऽ सपोर्टके लेल देखियौ, अगर सीधे हम 10टा I D उठायब किनको आओर कहिए देबै फॉलो करू तऽ ओहिसँ नहि हेतै। अहाँ सब अगर चाहै छी कि हँ हमरा पेजसँ हमेशाके जुड़ल रही, तऽ कते गोटा पुछबो करै छी कि जे अहाँके कविता जे छै से हम अपन आवाजमे गाबि सकै छी या हम, तऽ जे भी हमरा केओ मेंशन करबै तऽ हमर रिलेटेड रहतै बात, तखन ओकर अपन पेज पर हम देबै। कते गोटा अपन किछो पोस्ट करै छथिन तऽ हमरा मेंशन कऽ दै छथिन, हमरा ओहिमे से लिंक कऽ दै छथिन, तऽ कनि तऽ लागै छै कि हमर पेज जे छै तऽ हमर बात सुनैके लेल लोक हमर पेज पर एथिन। फेर अगर हम ट्रैकसँ हटबै तऽ फेर ओ बढ़िआँ बात नहि भेलै। बस एहि दुआरे तऽ अहाँ सबके शिखा झा जी जुड़ि गेल छथि, प्रणाम दीदी। जते गोटा जुड़लहुँ, संगीता झा, तऽ हम इएह कहै छी जे ऋचा कुमारी जुड़ि गेल छथि, अहाँके कविता बहुत सुन्दर रहैए दीदी। तुलसी ठाकुर जुड़ि गेल छथि, आपके घर कतऽ अइ दीदी, बहुत बहुत। तऽ हमर घर से बतेलहुँ अखने, हमर नैहर भऽ गेल पट्टी टोल मधुबनी जिलामे, आओर हमर सासुर भऽ गेल उमरी। हम रहै छी झंझारपुरमे बच्चा सबके एजुकेशनके लेल। तऽ हमर इएह कहैके जे अहाँ सब अगर चाहै छी ने तऽ देखियौ, आब किछु गोटा की केलखिन हन तऽ हमर कविता उठा लै छथिन आ क्रेडिट नहि दै छथिन, तऽ ओहो हमरा कते गोटा भेज दै छथिन। तऽ देखियौ इहो बात सब ठीक नहि भेलै। अहाँ अगर चाहबै जे हम आगाँ बढ़बै आ किनको कोनो चीज अहाँ चोरा लेबै तऽ हमर कविता तऽ मिलियनमे गेल छै, हमर एकोटा ऑडियंस जे हमर देख लेथिन आओर दोसरके देख लेथिन तऽ हुनकर अपने क्षति हेतै जे ई तऽ मीरा मिश्रा दीदीके कविता छै, ई चीज लऽ लेलखिन। तऽ ओ जे चाहथिन हम आगाँ बढ़बै तऽ आगाँके बजाय ओ पाछाँ भऽ जेथिन। हम किछु पोस्ट केलियै लिखके आओर केओ अहाँ लेबै कॉपी पेस्ट कऽ लेलखिन हँ, पिछला दिनो कॉपी पेस्ट कऽ के ओतऽ जे हम नाम देने छलियै ओ नाम हटा देलखिन हँ, ओ तऽ कऽ लेथिन। तऽ कॉपी पेस्ट या अहाँ किनको नकल करबै तऽ ओ जे फेसबुकके जे ऑफिसमे ए आई लागल छै ओतहि रिजेक्ट कऽ दै छै कॉपी पेस्ट के। कॉपी पेस्ट के मतलब भेलै जे आदमी जानकार नहि छथिन, हुनका खुदसँ किछु अपन नहि छनि स्किल, इएह ने भेलै कॉपी पेस्ट। हम अहाँ किया करबियै? हम तऽ नहि कतहु कॉपी पेस्ट करै छियै। कॉपी पेस्ट वएह व्यक्ति करथिन जे जिनका अपना स्किल नहि छै। तऽ अहाँके लागत जे मीरा मिश्रा हटा दै छी, बड़ सुन्दर लिखलखिन, हम अपना पेज पर दऽ दै छियै, तऽ अहाँके पेजके ग्रो होइके बदला अहाँ नहि स्क्रीन। हँ तऽ अहाँके की हैत ने, तऽ अहाँ जे किनको कॉपी पेस्ट कऽ लेबै ने तऽ ओतऽ पता चलि जाइ छै। कियाकि आब हमरो से ऊपरसँ बहुत किछु, कियाकि हमसब एकटा भऽ गेलियै पैघ भऽ गेल छै प्लेटफॉर्म, तऽ बहुत किछुके जानकारी रहैया। अहूँ सब पैघ हेबै तऽ धीरे धीरे अहूँ सब बुझबै बात, तऽ ओहिमे अहाँके अपने नुकसान हैत। आओर जे हमर कहिए लेबै अहाँ कॉपी पेस्ट तऽ अहाँसँ पहिले हमर पेज पर हमर पोस्ट छै हे, आ हमर पोस्ट लाखो आदमी देखबे करै छथिन, ओकर बाद जे अहाँके देखतथि तऽ अहाँके जनतो कहियो एक्सेप्ट नहि करतथि। अहाँ अगर किछु करऽ चाहै छी तऽ सबसँ पहिले जनताके अहाँ दिल जितबै ने, ऑडियंस लेल अहाँ किछु देबै तखन अहाँके मानथिन कि जे हँ ई चीजके जानकारी दे। आइ हमरा अहाँ सब किया मानै छी? अहाँ सब हमरा मानै छियै जे किछु ने किछु दीदी जानकारी दै छथिन, तऽ ताहि दुआरे किनको कंटेंट नहि अहाँ सब चोरायल करू। हँ अगर अहाँ हमर कंटेंट लेबे करबै, हमर कविता लेबे करबै, तऽ अहाँके ई कहऽ पड़त क्रेडिट, कियाकि इहो फेसबुक लग जेतै ई चीज जे हँ ई क्रेडिट देल गेलैया, तखने अहाँके ओकर ओ से मान्यता देत जे हँ ई व्यक्ति ईमानदार छै। अगर अहाँ नहि देलियै आ हम ओहिपर मानि कऽ चलू हम स्ट्राइक मारि देबै जे हमर चीजके दुरुपयोग केलथि हँ, तऽ फेर अहाँ ग्रोथ नहि करबै। तऽ जे भी नव क्रिएटर छी तऽ किनको से सबसँ पहिले ई ध्यान राखऽ पड़त जे किनको कंटेंट नहि लेबै, अहाँके अपन दम पर आगू बढ़ऽ पड़त। तऽ हमर कविता लेबै तऽ अहाँ क्रेडिट दऽ देबै, हमरा मेंशन कऽ देबै, हम ओकरा शेयर कऽ देब, तखन अहाँ आगू बढ़बै। ई सब एगो तरीका भेलै घर बैसल। ओना हम जखन कहियो बाहर आयब तऽ जतेक नजदीकी रहब हम कहिये के आयब, अपना सब मिलब, संगे संगे हम वीडियो बना देब, प्रमोट कऽ देब अहाँ सबके, ओहि लेल कोनो बात नहि छै। लेकिन ई हम बता देलहुँ हन जे कते गोटा हमरा पूछैत रहै छै, तऽ जे भी केओ बनायब हमर अगर अहाँ क्रेडिट दऽ देबै तऽ अहाँ सब पूरा स्वतंत्र छी जे मीरा मिश्रा जी के ई रचना छनि, मीरा मिश्रा दीदी के रचना छनि, हम अपन आवाज मे गाबऽ चाहै छी। तऽ ओहिसँ की हैत ने, अहाँ सबके कंटेंट ताकऽ नहि पड़त आओर एकटा कैमराके सामने एकटा बनबऽके नीक हैत, बढ़िआँ धाक छूटत। दीपा कुमारी झा लिख रहल छै, दीदी अहाँके सब वीडियो नीक रहैया, मुदा अहाँ वाला गजब, हम ओहि पर वीडियो सेहो बनेने छी। अच्छा हँ, तऽ बनेने छी ने, तऽ हमरा मेंशन कऽ देब, हमरा तऽ मेंशन कऽ देब तऽ हम अपना पेज पर शेयर कऽ देब। देखै छी जे भी केओ हमर से रिलेटेड करै छै तऽ हमर पूरा प्रयास रहै, कहियो एहन आब हम नहि हैब एक्टिव या नीचाँ चलि जाइत हेतै नोटिफिकेशन, ओ अलग बात भेलै, लेकिन हम जरूर चेक करै छियै कि जे हमरा के मेंशन केने छथिन, कते नोटिफिकेशन एलैया। हम सब सबसँ पहिले मोबाइल खोलै छी तऽ वएह देखै छियै जे लाल बिन्दी कतेक छै। तऽ ई सब हमर खुशी छियै। तऽ सपोर्ट अहिना हेतै। अहाँ देखैत हेबै अहाँ सब जे हम जे एलहुँ तऽ हम किनको नहि लेलियै, केओ नहि कहथिन कि जे मीरा मिश्रा गीतमे एकटा लाइन किनको लऽ लेलखिन हन आ कि कोनो लिखब। हमरा जे यऽ हम अपन एगो ओरिजिनल बात रखै छी, हम अपन दम पर बात रखै छी, चाहे नीक छै चाहे बेजाय छै, हमरा जेना प्रेजेंट कयल होइए तऽ हम अपन बात राखै छी। हँ दीदी, 57 नीक, 57 58 टा कमेंट एखन आबि गेल हन। तऽ उएह बात छै। शिखा झा लिख रहल छथि, जते गोटा जुड़ि गेल छी सब गोटा के हम बहुत बहुत स्वागत अभिनंदन करै छी। अर्चना ठाकुर सेहो जुड़ि गेल छथि। कनि ऊपर चलि जाइ छै तऽ हमर इएह प्रयास छलै किछु बातचीत रखैके, तऽ इएह सब बात छलैया। तऽ देखियौ हम अपने बहुत देर से आयल छी आओर हमरो केओ सपोर्टे केने छथि। फेर बताबी आइ जे आइयो हमरा सबसँ पहिले कुन्दन बौआ विश केलखिन हन आओर हुनके पेजसँ हम से शुरुआती दौरमे वायरल भेलै। हमरा बहुत गाइड केने छथिन एकटा बहिनके तरह। तऽ भारती झा जुड़ि गेल छथि, हैप्पी बर्थडे चाची, बहुत बहुत धन्यवाद। हमर ई जयधी छथि बहुत छोटेसँ, से हमरा ई बताबी अहाँ सबके जे जखन हमर बच्चा सब छोट रहै छलथि तऽ ई सब इएह सब हमर बहुत मानै छलथि। हम एकटा आइ काल्हि लोक चाची कहै छथिन आओर हम जहिये से एलहुँ तहिये हम चाचिएके नामसँ प्रसिद्ध छी अपन समाजमे। आओर ई बच्चा सब हमरा बहुत हेल्प केने छथि। हमरा ई यऽ कि हम किनको नहि अपकार बिसरै छियै नहि उपकार बिसरै छियै। तऽ 3टा बच्चाके परवरिश, हमर साउस ससुर बहुत एजके, तऽ हम धन समाज ओहिठाम जे हमरा बच्चाके सब राखै छलै तऽ हम बच्चाके पोसने छी। इएह बच्चा छथि हमर भारती झा। बहुत बहुत शुभकामना सबके, बहुत रास आशीर्वाद। तऽ हमरामे वएह छै जे हम बिसरै किछु नहि छियै, चाहे हमरा संगे जे नीक केने छथिन या गलत केने छथिन, हम हर एक चीज दिलके डायरीमे नोट कऽ के रखने छी आ डायरियोमे रखने छियै, नोटो करैके हमरा आदत छै। तऽ संगीता वर्मा जुड़ि गेल छथि, अनिता झा जुड़ि गेल छथि, इंदू झा जुड़ि गेल छथि। जतेक गोटा जुड़लहुँ सब गोटाके, बिंदिया झा जुड़ि गेल छथि, हैप्पी बर्थडे। सब गोटाके बहुत बहुत हम शुभकामना दै छी, शुभकामना मांगै छी आओर जुड़ शीतल पाबनिके शुभकामना दै छी। तऽ वएह सोचलहुँ आइ जे हमर आइ से अहीं सबके वजहसँ, नहि तऽ आइ हमर समाजो लोक बुझै छथिन जे नहि, हम तऽ बहुत साल अपन सासुरेमे रहल छियै, रेगुलर 15-16 साल हम रहल छियै सासुरमे लगातार विवाहके बाद। तऽ जन्मदिन सब बतेलहुँ शुरुआतेमे, जे भी हमर लाइफके देखबी, जन्मदिन सब एकटा बहाना छी खुश होइके, कि आशीर्वाद मांगेके एकटा उत्सव छियै। आओर अहाँ सब बच्चा सबके जहियासँ हम बच्चा सबके मनबै छलहुँ, जहिया जहिया जेना जेना साधन छलै तऽ हम बच्चाके शुरुआती पहिले जन्मदिनसँ धूमधामसँ मनबैत एलहुँ हन। आओर हमर जन्मदिन अहाँ सब मनबै छी, हम नहि मनबै छी, अहाँ सब मनबै छी, तऽ सोचलहुँ जे कनि अहाँ सबसँ हम आशीर्वाद लऽ लै छी। तऽ जतेक गोटा जुड़ल छी सब गोटाके हम से अपन लाइवमे स्वागत करै छी, अभिनंदन करै छी, वंदन करै छी। तऽ किछु अगर अहाँ सबके सुनैके अछि तऽ जेनाकि अखने नवके वीडियो पोस्ट केलहुँ हन जे हम तऽ कहब बेटी ले बस बड़ नीक अहाँ ताकि लिअ आ ससुर भैंसुरके पाइ पर नहि जाउ, सासक खानदान देख लिअ। लड़का कमाइत खटाइत रहै, आगू बढ़ैके ज्ञान रहै आ तनख्वाह कम बेसी जे रहै पर कदरके संस्कार रहै। आ नशा पान तऽ नहि करै छै, पहिने पता लगा लिअ आ ससुर भैंसुरके पाइ पर नहि जाउ, सासक खानदान देख लिअ। तऽ इएह होइ छै जिंदगीके असलियत, इएह छियै जे भी केओ हेबै कि किनको अगर भाइजी बड़का ऑफिसर छथि तऽ अहाँके लाइफ नहि बीतत, पापाके बहुत पेंशन भेटै छनि, बहुत पाइ छनि तऽ अहाँके लाइफ नहि बीतत। हमर ई कहैके यऽ। तऽ अगर लड़कीवला एहन लड़का तकथिन तऽ लड़कावला लड़का ऑटोमेटिक अपना एहिमे लड़कोके एगो छै कि हम मोटिवेट होइके अपन आपके सशक्त भेनाइ जरूरी छै। जीवन लोकके पतिसँ बीतै छै कि पति कते सुख दै छथिन, ससुर भैंसुर पर किनको जीवन नहि बीतलै, चाहे केहनो बड़का अफसर रहथि, केहनो बड़का डॉक्टर रहथि, इंजीनियर रहथि, किछु रहथि, अगर पति नहि छथि तऽ हर एक व्यक्ति ई बात बुझै छी कि हमही कहबै तखन अहाँ सब बुझबै। ई बात सब तऽ बहुत सहज छै, लेकिन लाइनमे देलाके बाद कनि भऽ जाइ छै जे कम समयमे लोकके कनि ई एकटा माइंडमे चढ़ै छै बात। एना ई बात सब के नहि बुझै छथिन, सब बुझै छथिन कि जे एकटा महिलाके पतिसँ सुख होइ छै, एकटा पतिके पत्नीसँ सुख होइ छै। आइ भाउज कतबो बुधियार रहथिन किनको, अगर पत्नी नहि छथिन तऽ हुनकर जीवन जेतै नहि जेतै। तहिना अगर दियर केहनो हाकिम छथिन, भैंसुर केहनो हाकिम छथिन, ससुर केहनो हाकिम छथिन, ओहिसँ समय नहि बीतै छै। हमर ई सब भाव रहैए जे हर एक व्यक्तिके, हर एक महिला चाहे पुरुषके सशक्त भेनाइ जरूरी छै। तऽ पुरुषके तऽ ई छनि जे हुनका सबके टाँग खींचैवला कहियो नहि छलनि, अखनो नहि छनि। आओर महिलाके छै अखनो, एहन बात नहि छै, बहुत दिक्कत छै अखनो। जे टैलेंट रहै तऽ हमसब बहुत रास एखनो घरमे छी। अहाँके वीडियो हमर बहुत नीक लागैए। बहुत बहुत धन्यवाद। नन्ही झा लिख रहल छथि, अहाँके वीडियो बहुत नीक लागैए। तऽ की होइ छै ने, कनि बहुत महीनमे देखै छै तऽ कनि हमरा ताहि दुआरे कनि हमरा आओर नजदीक वला चश्माके नीचाँमे पावर छै तऽ हमरा कनि एना कऽ कऽ कमेंट पढ़ऽ पड़ैए। जते गोटा जुड़लहुँ हँ सब गोटाके हम से प्रियंका झा जुड़ि गेलथि हन, राधे राधे चाची, अहूँ सबके सब गोटा आशा झा जुड़ि गेल छथि, सोहागवती रहू। बस इएह अहाँ सब हमरा आशीर्वाद दिअ, स्नेह दिअ जे हम जब तक हम जीवी हम सोहागवती रही, संतानवती रही और अहिना खुशी खुशी अहाँ सबके बीच आबैत रही। बस और किछु नहि, भगवती हमरा सब किछु देने छथि और जे नहि देने छथि भगवतीके बुझल छनि, ओ देतथि अहाँ सब के स्नेहसँ, अहाँ सबक आशीर्वादसँ। जे हमरा जरूरत छै माँ भगवती जनै छथिन, बजरंगबली जनै छथिन और ओ देथिन। तऽ हम कहियो नहि जीवनमे अगतेलहुँ और बहुत उतार देखलियै, चढ़ाव देखलियै, बहुत किछु देखलियै और ओकर हम सामना करैत एतऽ तक एलहुँ और हम कहियो नहि अधीर भेलहुँ और नहि कहियो हम किछु कतबो देखलियै तऽ नहि हम कहियो से हम अपना आपके से घमण्ड केलहुँ। अगर हमरा नफरत अछि तऽ एहि चीजसँ हमरा नफरत अछि। भगवती कतबो भऽ जाय हुनकर छियै। आइ ई सफलता अहाँ सबके छी, आइ हमरा लाख फॉलोअर होइवला यऽ आ काल्हि हमरा अहाँ सबके आशीर्वादसँ मिलियनोमे जा सकैए, ई अहाँ सबके देन छियै। अहाँ सब एक सेकेंडमे चाहबै तऽ खसा सकै छी, एक सेकेंडमे चाहबै तऽ उठा सकै छी और एहिमे हमर कोनो योगदान नहि छै, एहिमे अहाँ सबके योगदान छै। एकर क्रेडिट हम हमेशा दैत एलहुँ हन, हमेशा दैत रहब और अहाँ सब एहिना अपन स्नेह बनेने रहू। तऽ एहिमे कोनो घमंडके बात नहि छै। और एकटा चीज जे नया क्रिएटर छी जे छी बता दी जे जिनकर फॉलोअर नहि बढ़ैए, नीचाँ छी, ई सब कोनो चिन्ताके बात नहि छी। शुरुआतमे 500 फॉलोअर होइमे हमरा 6 महीना लागल अछि। ई बात सब एहि दुआरे बाजै छी अहाँ सब लग जे अहूँ सबके कनि मोटिवेट हैत, अहूँ सब कनि बुझबै कि सब संगे होइ छै। केओ एके बेर अहाँ चढ़बै ने, ई चीज नहि होइ छै। हँ, गलते टा कऽ के केओ एके बेर चढ़ि जेतै, चाहे केओ अश्लीलता कऽ लेलखिन तऽ ओकर नहि कोनो छै, फॉलोअर भरि जेतै। लेकिन अहाँ अगर नीक चीज करैत, जे मुझे भी बताइए प्रतिभा मिश्रा, हँ, कहि रहल छथि, अहीं सब लेल हम बता रहल छी, अगर नीक चीज काज करैत अहाँ चाहबै जे हम समाजमे जगह बनाबी तऽ समय लागत, ओ लगबे करत। तऽ हम फेस लऽ कऽ तऽ 6 महीना नहि आयल रहियै। ई तऽ हमर छलैया कि जे हम जे पेज खोललियै तऽ 6 महीना हम फेस लऽ कऽ नहि एलियै। ओहोमे बतायब अहाँ सबके, जे दिन हमर लाख फॉलोअर पूरा भऽ जेतै तऽ पूरा पेजेके मार्फत हम अहाँ सबके विस्तृत जानकारी देब। तऽ 6 महीना तऽ हम नहि एलियै फेस लऽ कऽ, बस हमर जे गीत नाद सब रिलीज होइ छलैया ने तऽ ओ सबके कटिंग हम दै छलियै। अहाँ सब जेबै बहुत नीचा तऽ देखबै, आओर लिख लिख कऽ हम पोस्ट करै छलियै। आओर एकटा दूटा कहानी हमर नानीके कहानी पर से कविता सब रिलीज भेलै। आ कुन्दन बौआ हमरा बहुत कहै छलखिन, दीदी अहाँ अपने अबियौ ने, अहाँ अपन से वीडियो बना कऽ दियौ ने। हम कहै छलियै, नहि, हम नहि एबै एखन, से हमरा नहि लागैए, हम एखन नहि भेलहुँ हन। आओर हमरा कनि अपनो कहै छलखिन कि जे नहि, एहि सबसँ की हैत, अनेरे की एहि सबमे पड़ै छी, कनिक मना करै छलखिन हन। तऽ 6 महीना तक हम नहि एलियै। 6 महीनाके बाद हमरा लागल हम कि जे नहि, हम कहलियनि कि जे नहि, हमरा देखऽ दिअ एक बेर, कियाकि हमर जे कविता सब कुन्दन बौआके पेज पर नानीके कहानी पर गेलै तऽ अहाँ सब बहुत रास स्नेह देलियै, मिलियन मिलियनमे चलि जाय, 5 लाख 4 लाख बुझि कखनो चलि, ओहिसँ हमरा कनि कॉन्फिडेंस आयल कि जे नहि, हमर बातके अहाँ सब मानै छियै। तऽ 6 महीना बाद हम एलियै। तऽ एलाके बाद हमरा समय नहि लगलै, लेकिन संघर्षके दिन हमहूँ देखने छी। जे पेज जे खोललियै ने तऽ ओहि टाइममे 500 फॉलोअर रहै, जे अहाँके 500 फॉलोअर भऽ जायत, 60,000 घंटा वॉच टाइम भऽ जायत, ई सब आब हटि गेलैया। तऽ 500 फॉलोअर होइमे हमरा 6 महीना लागल छै। तऽ इहो दिन हम देखने छी, एहि दुआरे अहाँ सबके बतेलहुँ। तऽ कोनो घबराइके बात नहि छै, हमहूँ हर एक से स्टेपसँ गुजरल छी, हर एक डेग डेग दऽ कऽ हम एतऽ तक आयल छी। बस आइ हम जन्मदिनके अवसर पर इएह सब अहाँ सबके दिलके बात बतबै लए एलहुँ हन। हम नहि एतेक मिर्च मसाला लगा कऽ बजै छी, नहि हम झूठ फूस बजै छी, नहि हम कोनो गलत चीज बजै छी। मतलब अहाँ सब आँखि मुनि के विश्वास कऽ सकै छी जे दीदी जे कहलखिन से सही कहलखिन। तऽ चलू, की विचार अहाँ सबके? अहाँ हँ तऽ लिख रहल छथि अर्चना मिश्रा, अपने के बात राखे के तरीका बहुत अच्छा है। हँ, तऽ इएह बात छै। तऽ ताहि दुआरे चिन्ताके नहि बात, जे नया शुरुआत करै छी ओहो नहि चिन्ता करू, आओर जे आगाँ बढ़ि गेल छी तऽ ओहो नहि घमण्ड करू जे हमरा एते फॉलोअर। सोशल मीडियाके आओर डिबियाके कोन ठेकान छै, कखन मिझा जेतै, ताहिपर घमण्ड करैके कोनो बाते नहि छै, कोनो चर्चे नहि छै। अहाँ सबके देन छियै, आओर अहाँ सब जे चाहबै, अगर एकटा वीडियो अहाँ सब नहि देखबै, 2टा वीडियो नहि देखबै तऽ हमर धीरे धीरे अपने मनोबल कम भऽ जेतै, उत्साहे नहि एतै अन्दरसँ। तऽ जाबत तक अहाँ सबके सपोर्ट छै ताबत तक हमसब छी। कोनो भी क्रिएटर छथिन, अहाँ सबके सपोर्ट छै तऽ मीरा मिश्रा छै। जे दिन अहाँ सबके सपोर्ट हटि जेतै, मीरा मिश्रा अपने किछु नहि। तऽ ई सब एगो माने वाला, हम हमेशा इएह सोचैत रहै छी कि जे नहि, ताहि दुआरे अहाँ सबके हम परोक्षोमे दिलसँ धन्यवाद दैत रहै छी जे हमरा सएह एतेक लोक स्नेह दै छथि। ममता झा जी कहै छथि तऽ हँ, सही कहलहुँ। तऽ इएह बात छै। तऽ अहाँ सब पर हम छी, आओर हमरा अहाँ सब अगर बनेलियै तऽ पूरा अधिकार बनैया अहाँ सबके। तऽ इएह सब बात छलैया। तऽ आइ हम ओहि दुआरे कहलियै कि जे जतेक गोटा मैसेज केलखिन हँ, हर जगह मैसेंजरो पर देखलियै तऽ बहुत रास पोस्ट भेलै हँ, बहुत गोटा व्हाट्सएप पर से बहुत रास केलखिन हँ, बहुत रास कॉल के माध्यम से आयल हन। तऽ सब गोटाके हम सोचलहुँ कि जे नहि, आइ लाइव जाकऽ धन्यवाद, दिलसँ हम धन्यवाद दै छी जतेक गोटा हमरा शुभकामना देलहुँ या बादमे देब या नहि देलहुँ, कोनो बात नहि, कियाकि सबके अपन अपन जीवनमे व्यस्तता रहै छै, सब काज करै छी आ व्यस्तता रहबाक चाही। हम बहुत खुशी रहै छी जे हँ, जखन फुर्सत हुए तखन ई सोशल मीडिया चलाबी आओर अनावश्यक नहि चलाबी आओर अपन काजमे व्यस्त रही, बहुत नीक बात भेलै। हम अगर लाइफमे किनको देखै छी कि नहि किछु करै छथिन तऽ हमरा बहुत दुःख होइए कि जे नहि, व्यस्तता रहबाक चाही। हमहूँ कतहु ने कतहु अपने काज कऽ रहल छी तऽ कनि भऽ जाइए। आब काल्हि खुना देखियौ, एक गोटा एतेक यूट्यूब पर मैसेज केलखिन कि जे केना जुड़ायल जाइ छै से वीडियो बना दियौ। हमरा हफ्तामे एको दिन वीडियो बनेनाइ मतलब एतेक से दिक्कत भऽ जाइए, की बताबी अहाँ सबके, जे जकर कारण छै जे हम पूरा घर परिवारमे हर एक पर्व त्योहारसँ लऽ कऽ बच्चा सब हमर पढ़िते यऽ, एतेक घरके काज रहैए, हर डिपार्टमेंट हमरा देखऽ पड़ैए, तऽ मुश्किल भऽ जाइए। ओकर बावजूद जते जे जरूरियात कमेंट रहै छै, तऽ काल्हि खुना हम साँझमे जहिना रहौं तहिना 4टा वीडियो हम बनेलहुँ हुनके लेल, कि जे हमर ऑडियंसके ई फरमाइश भेलैए आओर हम नहि पूरा करबै तऽ कतहु ने कतहु कहथिन कि जे आब इग्नोर करै छथिन। तऽ हम इग्नोर नहि करऽ चाहै छी कि नहि, अहाँ सबके जेना जे छै लगैए जे कनि काल जे भऽ जाइ छै ने, रहै छै स्क्रीन तऽ डाउन हेबऽ लगै छै। तऽ इएह सब बातचीत छलए, तऽ इएह सब छै बात। तऽ अहाँके ताहि दुआरे जते गोटा जुड़लहुँ हन, जुड़लहुँ हन, सब गोटाके हम बहुत बहुत आभार व्यक्त करै छी। आओर बातेचीत करै लए आयल छलहुँ, अहाँ सबके जतऽ समस्या हुअ, हमर जन्म मिथिलामे, हम रहलहुँ मिथिलामे, आओर हम घूमि आयल छी पूरा उत्तर भारतसँ लऽ कऽ दक्षिण भारत तक हम गेल छलहुँ पिछला साल, आओर पुनः पूरा हम घूमि एलहुँ हँ, उम्हरको कल्चर बात विचार आओर बतेलहुँ ने कि हमरा अनुभव देश दुनिआँके यऽ, कारण हम सब दिन मैगजीन पढ़ैके, अखबार पढ़ैके शौकीन रहलहुँ, देश दुनिआँसँ हमरा जुड़ाव रहल, हमरा राजनीतिसँ सेहो हमरा बहुत नीक पकड़ यऽ, लेकिन ई चीज सब तऽ सबके बसके बात नहि छियै, तऽ हम ओहि सब बात पर नहि हम लिखै छी या नहि ओतेक अथीसँ आबै छी, लेकिन हमरा अनुभव या हमरा जानकारी हरेक बातके रहैए। आइए से अपन बिहारके मुख्यमंत्रीके नाम घोषणा भेलनि, सम्राट चौधरी जीके बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई दै छियनि। तऽ हमरा जानकारी एखन I P L A चलैए, तऽ काल्हि खुना से वैभव सूर्यवंशी से 0 पर आउट भऽ गेलथि, तऽ मतलब हम पूरा नहियो देखब लेकिन हम खबर रखै छी कि जे आखिर की चलि रहल छै हर एक क्षेत्रमे। तऽ हमरा जतेक एज यऽ जाहि हिसाबसँ, तऽ हम अपना आपमे बहुत प्राउड फील करै छी जे अगर हम एहि एजमे हर चीजके हम खबर रखै छी तऽ बहुत बड़का बात भेलै। ताहि दुआरे तऽ अहाँ सबके जतऽ फँसै छी अपन संस्कार संस्कृति पर्व त्योहार, साइंटिफिक रीजन एकर की छै, एकर आध्यात्म रीजन की छै, ई किया नहि होइ छै, ई चीज किया कयल गेलैए, कतऽ अन्धविश्वास छै, किछु किछु अन्धविश्वासो छै अपना सबके समाजमे, तऽ कतऽ अन्धविश्वास छै या कतऽ ई चीज सही छै, कतऽ ई चीज गलत छै, बहुत रास छै, अथाह छै। हमरा तऽ लगैए जे हम पूरा अपन जीवनो दऽ देबै तऽ हम पूरा पर विश्लेषण हम नहि कऽ पेबै, कियाकि एकटा टॉपिक जे उठेबै, एकटा बच्चेके परवरिश पर जे हम उठेबै तऽ हमरा लगैए कई साल लगतै। हमर शौक छै जे कनि आब 1 लाख फॉलोअर भऽ जाइ छै आ किछु हम प्लेटफॉर्म कनि सेटअपके हम इन्तजार कऽ रहल छियै कि जे कनि बेहतर हम कऽ पाबियै। आओर हम एखन इन्तजार ई कऽ रहल छियै कि हमर बच्चा सब कनि पैर पर भऽ जाय, हमरा कनि समय बचे, एखन हमरा कनि समय नहि बचै छै। तऽ अहाँ सब एहिना स्नेह प्यार आशीर्वाद, एखन तऽ बस हम कहुना कहुना के चला रहल छी, एखन हमर जे मतलब कंटेंट छै ने ओ हम रिएक्ट नहि कऽ पाबै छी, हमरा ओहि लेल कनि काफी समय चाही, हमरा ओहि लेल 8-8 घंटा 10-10 घंटा जखन हम एक दिनमे देबै एकटा टॉपिक पर, तखन ओ चीज हम लिखबै, तखन ओकरा हम से पूरा फेयर करबै, तखन ओकरा हम शूट करबै ओहि तरहसँ, तखन अहाँ सब लग बात रखबै। लेकिन ओकर बावजूद अहाँ सब लग जतऽ दिक्कत होइए असगर छी तऽ बच्चा केना कऽ राखब, कोन चीज केना करब नहि करब, फलाँ एना कहै छथिन सही छै कि गलत छै, तऽ अहाँ सब जे कमेंट करैत रहबै तऽ ओकरा हम 10टा उठा उठा कऽ एकटा आदमीके अगर हम जवाब दऽ देलियनि तऽ बहुत गोटेके ने ओ रहै छनि। देखै छियै ने लाइवमे जे बच्चा सब पढ़ैत रहै छथिन तऽ केओ एकटा बच्चा जे पूछि दै छथिन तऽ बहुतोके ओ प्रश्न रहै छै तऽ बहुतोके उत्तर भेट जाइ छै, टीचर तऽ एकटाके जवाब दै छथिन। हमर ई प्रयास यऽ जे केओ एक गोटा कमेंट केलखिन जे हँ तुलसीके गाछ देबाक चाही कि नहि देबाक चाही, हम वीडियो बना देलियै तऽ ई भाव बहुत गोटेके हैत तऽ पहुँच गेल। तऽ एहि तरहसँ जे चीज टॉपिक पर नहि बनलैए, केओ बाले बच्चासँ रिलेटेड कमेंट करब या ई चीज नहि बनायल होइए, किछु गोटा आपसीमे केलथि हन कि हम असगरुआ छी, हमरा डोरा डोरि नहि बनायल होइए, हमरा छठिहारमे कएटा की केना पड़ै छै से नहि पता रहैए, ई चीजमे केना होइ छै, तऽ ओ सब हमरा लग आयल छै लेकिन हम कऽ नहि पाबै छी समयके अभावमे। तऽ अहाँ सब ई नहि बुझबै बाहर रहै छी, एखने यूट्यूब पर एगोटा कहलथि हन जे हमसब जे बाहर रहै छी तऽ अहाँ पर निश्चिन्त रहै छी, बहुत नीक बाल बच्चाके अपन संस्कार संस्कृति देखबैके मौका भेटैए। देखियौ एहिसन सौभाग्य आब की हेतै हमरा कि एतेक सुन्दर सुन्दर जखन कमेंट अबै छै जे हमर माध्यमसँ अगर अगला पीढ़ीके संस्कार संस्कृति आगू जाइ छै तऽ एहिसँ पैघ बात की छी। तऽ अहाँ सब जतऽ फँसब तऽ सेहो हमरा लिखब। अगर केओ अहाँके कष्ट दै छथि तऽ सेहो हमरा लिखब, ताकि ओहि साउसोके ओहि ननैदोके पता चलनि जे हम जे करतूत केलियै यऽ तऽ ओ चीज भेलैए। तऽ ओ बहुत खराब लागै छै। हम जे चीज लेने रहबै, केने रहबै ककरो, ओ हमरा बारेमे केओ वीडियो बना देतै तऽ ओ जे हम सुनबै तऽ ओ बहुत घाव लागै छै। ओ घाव लगबाक चाही। अहाँके केओ कष्टे दैए तऽ अहाँ हमरा मैसेज करू, हम वीडियो बनेबै। आ देखैत हेबै आइ तक जे किनको हम नाम नहि लेलियै आ नहि लेबै। ई सब पूरा गुप्त छै। जेना ने सरकार कहै छै से कतऽ की फर्जी छै, अहाँ सब सूचना दिअ आओर पूरा गुप्त रहतै, तऽ वएह हमरो छै जे तऽ वएह हमरो प्रयास छै जे पूरा गुप्त रहतै। जिनकर जे रहल देखैत हेबै जे कतेक गोटा हमरा बतबै छी आ आइ तक, कियाकि नाम लेबै तखन तऽ भऽ गेलै, हुनका घरमे विवादे भऽ जेतै, तखन तऽ लेना के देना भऽ गेलै, तहन हमर तऽ उपकार अपकारेमे बदलि जेतै। तऽ ताहि दुआरे जिनकर उपकार नहि कयल हुए तऽ अपकार नहि होइ, ई हमर हमेशासँ प्रयास रहल। तऽ चलू जतेक गोटा जुड़ल छी तऽ सब गोटाके हम से बहुत बहुत स्वागत, अभिनंदन और आभार व्यक्त करै छी। आ कनि कनि अहाँ सब शेयर कनि बढ़ा दियौ, ताकि बस आइ लगैया हमरा कनिके छियासी कहै छै 96,000 से होइवला छी, बस कनिके ओहिमे आइ तऽ भइए जायब। मतलब 10-15 गोटे कम छलहुँ तऽ लगैया जे एखन वीडियो हमर बहुत नीक चलि रहल छै पेज, तऽ हमरा लगैया आइ तऽ 96,000 भऽ जायब, 4,000 हम दूर छी। तऽ जइए हमरा ओ 100 भऽ गेलै, फेर अगिला लाइव ओहि दिन हेतै और अहाँ सबके समक्ष हम पेजसँ सम्बन्धित ओहि दिन पूरा विस्तृत अहाँ सबके बतायब हमर जर्नी केना शुरू भेलै और हम 1 लाख एक फॉलोअर से लऽ कऽ लाख तक हम केना पहुँचलियै, ओहिमे किनकर हाथ छनि, किनकर ओहिमे सपोर्ट छनि, केना कतऽ हमरा दिक्कत एलै, हर चीज अहाँ सबके हम बतायब। दीपक कुमार झा जी वाह लाजवाब। तऽ अहाँ सबके हम बतायब, इएह सब कहै लेल एलहुँ हँ। तऽ 4,000 अहाँ सबके हाथमे छै जे जतेक जल्दी अहाँ सब पूरा दियै ओतेक जल्दी अहाँ सबके समक्ष हम आबै छी ओहि दिन, और बहुत सारा बातचीत हेतै। तऽ जे नहि एखन देखलहुँ बादमे हमर लाइव देखबै, और हमरा लागैए जे हमर बातचीतसँ अहाँ सबके किछु ने किछु जरूर प्रेरणा भेटत, जरूर अहाँ सबके मोटिवेट अहाँ सब हैब, मोटिवेशन भेटत कि जे हँ दीदी सही बात कहलखिन हँ। हम अहाँ सबके ई आइ जन्मदिनके शुभ अवसर पर वादा करै छी जे हम गलत चीज हम कहियो नहि अहाँ सबके देखायब, चाहे किछु रहै, आओर गलतके विरोधमे हमर वीडियो आबैत रहत। देखै छियै हमरा कतेक बेर माथ पर साड़ी लेबऽ पड़लै, तखन अहाँ सब देख रहल छियै जे लै छियै, आओर जेकि पूरा ई कॉटन टाइपके छै, तखन तऽ देख रहल छियै ने अहाँ सब। तखन तऽ हम बस किछु हमरा कंटेंट नहि छै, हम पूरा निर्धोखसँ सिर्फ बाजि रहल छियै, किछु लिखल पढ़ल नहि छै, तऽ हम चलू। लेकिन ओहि दुआरे अहाँ सब तऽ आब देख लेलियै जे बादमे देखबै लाइव तऽ अहाँ सबके पता चलत जे हम कए बेर साड़ी अपन से माथ पर लेलियै या कए बेर खसलै या। इएह बात छै। आओर ई नहि कोनो जरूरी छै कि हम भोगे तानि लेबै तऽ हम बहुत संस्कारी भऽ गेलियै, आ आओर हम नहि तनने छियै तऽ हम असंस्कारी भऽ गेलियै, संस्कार नहि छै। हँ, केओ जींस पहिर लेथिन तऽ हुनका संस्कार नहि छै, आ केओ घोघे तनने छथिन हुनका केओ प्रताड़ित करै छै तऽ ओ बदला नहि लेथिन, ई सब कोनो बात नहि छै। हम डिबिया युगसँ लऽ कऽ सोशल मीडिया युग तक आओर से एकटा मॉडर्न साउस बनैके इच्छा रखै छी, जे डिबिया युगमे जे साउस रहै छलखिन ओहि साउस सबके देखैत हुनका सबके दरकिनार करैत हम एकटा मॉडर्न साउस बनब। तऽ हम अपने नहि माथ पर लेलहुँ तऽ काल्हि हम पुतोहुके किया प्रेशर देबै, किया प्रेशर देबै जे अहाँके माथ पर हमेशा साड़ी किया नहि यऽ। जतऽ एहन समाज रहथिन, जतऽ एहन बात रहतै ओतऽ लेबे करथिन। आओर तऽ हम अपने नहि जखन लेलियै यऽ तऽ कोना कऽ से हेतै। तऽ इएह सब बात छै। जुड़ि गेल जते गोटा जुड़लहुँ, अकबर एम जी जुड़ि गेल छथि, सब गोटाके स्वागत अछि, अभिनंदन अछि। एकदम सही बात ममता झा जी कहलथि। तऽ आइ हम अपने बिना माथ पर लऽ कऽ वीडियो बनेलियै तऽ काल्हि हम अपन पुतोहके किया हम रोकबै। तऽ एकटा इहो हमर छै कि जे ओहो देखथिन कि हमर साउसे एतेक से फ्रीडम छथि, एते फ्री सोचके छथि। ई कोनो बात नहि छै कि हमर माथ पर से साड़ी खसल छै तऽ हम कोनो हम एकमात्र लेकिन परिधान हम साड़ी पहिरै छी से तऽ अहाँ सब बुझे गेल हेबै कि हमसब एहन सोसाइटीमे रहि गेलियै, एहन समाजमे रहि गेलियै जे आब जहन एतेक एज हमरा सबके साड़ीमे बीत गेलै तऽ आब अपन आत्मे नहि एक्सेप्ट करै छै कि हम सूट पहिरबै कि हम कोनो दोसर परिधान पहिरबै। हमर बच्चा सब पहिरतै, हमर पुतोहु पहिरतै, हमर बेटी पहिरतै, पहिरथिन। तऽ इएह सब बात छै। तऽ हमसब ई पहिर एलियै यऽ आओर हमरा सब सब काज करैत एलियै, तऽ हमरा सबके ओतेक दिक्कतो नहि लागै छै। प्रैक्टिसके चीज छियै लाइफमे, हमरा सबके प्रैक्टिस भऽ गेल छै पहिरेके। तऽ एकमात्र तऽ एहि दुआरे इहो नहि कोनो छै कि हमरा शुरुएमे 1-2 गोटा कमेंट केने रहथिन जे अहाँ बड्ड मिथिला मैथिलीके बात करै छियै तऽ माथ पर साड़ी लऽ कऽ वीडियो किया नहि बनबै छियै। हर व्यक्तिके जवाब देनाइ ठीक बात नहि रहै छै। तऽ ई कोनो बात नहि छै कि हम माथ पर साड़ी नहि लेलियै तऽ हम असंस्कारी छियै, आओर हम से घोघे तानि लेबै आओर नीक काज नहि करबै तऽ हम संस्कारी भऽ जेबै, एहन कोनो बात नहि छै। तऽ ताहि दुआरे से हम एकेगो मानै छियै जे हमर एकटा उमरी सासुर, ओहि गाँवके लोक सासुर, फेर हम जाइ छी तऽ पूरा मर्यादामे रहै छी आओर हम घोघो तनै छी, माथो पर से साड़ी लै छी, बस हँ जतऽ जेहन जरूरत होइए कनि ओते तऽ नहि पल्लू लै छी, लेकिन पूरा इज्जत करै छियनि, सम्मान करै छियनि अपन से जे श्रेष्ठ छथि। आओर हम मिथिलाके बेटी छी, हम सीताके जन्मभूमिसँ छी, सीताके सहोदर बहिन छी। तऽ चलू जाइत जाइत हम माँ भगवतीके 2 लाइन अपने लिखल गीत अहाँ सबके सुना रहल छी। बहुत रास हमर गीत रिलीज अछि एक से एक कलाकारके आवाजमे, राजीव रंजन जी के आवाजमे, अरविंद सिंह जी के आवाजमे, सोनी चौधरी जी के आवाजमे, बहुत रास कला वंदना झा जी के आवाजमे। तऽ बहुत नीक ई सीधा लाइन छै जे माँ भगवती के हम 2 लाइन सुना दै छी अहाँ सबके। ई गीत वंदना झा जी के आवाज हमर स्मार्ट मिथिलानी के हुनकर यूट्यूब चैनल छनि, ओहिपर रिलीज अछि, अहाँ सब जाकऽ सुनि सकै छी पूरा। चलू मैया के भवन माँ सवार देती है, चलू मैया के भवन माँ सवार देती है, माँ उबार देती है, सवार देती है माँ उबार देती है, चलू मैया के भवन माँ सवार देती है, चलू मैया के भवन माँ।